जे गजराज के दरिया दिली देख, आइ तोरा हम जीवन दान दऽ रहल छियौ। रे गजराज के मतलब बुझै छिही, हाथी के राजा। और आइ के बाद जे हमर निजी जिंदगी में अयला तो सूर से लपेटबो, फिर घुमेबो, पटकबो और पैर से कुचल देबो। ये जिंदगी क्या है अर्ज है, चुकाते रहिए किसी का कर्ज है। जो थक जाते हैं निराश होकर, जिंदगी उसके लिए एक मर्ज है। जिंदगी नाम है अनुभवों का, आजमा कर देखिए क्या हर्ज है। कियाकि ई भोजपुरी के जे छै, हाँ, एते वर्चस्व भऽ गेल छै अपन मिथिला में। बुझि गेलै जी ई भाई नई पिक्चर आ रही है, जो वही सस्ता जिंदगी का टीम है इसमें, ये पिक्चर फिर से चिपकने वाला है और चिपकेगा तो फिर से उतरने वाला नहीं है। सही बात, सही बात। तो वही में की हेतै जे जते भोजपुरी वाला के जे छै ओ मार्केट खराब भऽ जेतै। कोई कहै छै जे हम ई छी, हम ऊ छी, ऊ छी, नहि, अब ऊ सब चीजके मिटा दियौ, बड्ड भऽ गेलै, बहुत भऽ गेलै, सही बात, बहुत भऽ गेलै। हमर इशारा समझि सकै छी। सही बात, सही बात, सही बात। ई सबके सिर्फ बजियौ हम मैथिल छी, मैथिल छी। और जाहि दिन ई फीलिंग भऽ जायत हम मैथिल छी, तऽ नहि ओहिमे कोनो जाति आयत, नहि कोनो धर्म आयत, नहि कुछो आयत। नमस्कार, हम छी प्रवीण ठाकुर, अहाँ देख रहल छी तिलकोर गपशप के आजुक कार्यक्रम में। आइ हमरा संगे छथि मैथिली चलचित्रक एगो सिद्धस्त नाम, एगो सुंदर चेहरा, राजीव सिंह जी। तो आओ भैया के पहले स्वागत करियन, फिर हुनका से बातचीत करब। बहुत बहुत स्वागत अछि भैया। नमस्कार। सबसे पहले अहाँके परिचय जानना चाहब। हमर गाम, हम मूलतः हम सहरसा के निवासी छी। हम सढ़िया हमर गाँव भेल, हमर सहरसा के हम छी। और बचपन में हम खजौली में हम पढ़लहुँ और गाम भेल हमर सढ़िया। और अभी हम रहि रहल छी मुंबई में, बहुत साल से हम मुंबई में रहि रहल छी। तो ई हमर छोट सनक परिचय छै। आब आब अबै छी ओहि फिल्म पर, ओहि अभिनय पर, ओ खलनायक वाला अंदाज पर। की कहबै ओहि फिल्म के बारे में, ओ गजराज वाला अभिनय के बारे में? गजराज वाला अभिनय ओकरा बारे में कुछ कहि नहि सकै छी, ओ तऽ भऽ जाइ छै, ओ अभिनय छै। जे पात्र हमरा देल गेल छलै ओ पात्रके हम बड़ करीबसँ अपन जिंदगीमे देखलियै। अपन मिथिलामे तऽ ओ पात्र जगह जगह छै, कियाकि दहेजके प्रथा जे छै अभी तक ओ मिथिलामे छेबे छेबे करे। और जब तक ओ दहेजके प्रथा रहतै तऽ ओहन ओहन गजराज सबके देखैके भेटबे टा करतै। तऽ सबके नजरमे ओ गजराज गुजरै छै, लेकिन हम ओ गजराजके हम पकड़लियै, हम ओ कैरेक्टर हमरा भेटलै गजराजके। और ओ दहेजके प्रथा जे छै हम बचपनसँ ही देखले छी, कियाकि हमर बहिनोके बियाह छै भेल, औरो सब समाजमे जे भेल छै बियाह दान सब छै भेल, तऽ ओ सब देखलियै जे एते प्रताड़ना सब भेल छै। तऽ ओ सब तऽ ओ बुझि गेलियै हम ई गजराजके कैरेक्टर, एहन एहन गजराज जे समाजमे जे बैठल छै, तऽ वएह कैरेक्टरके जस्ट हम इमिटेट हम करलियै। तऽ वैसे हमर ओ गजराजके चरित्र जे छै ओ चरितार्थ भेलै, बस वएह छै और किछु नहि। ई फिल्मके हम पर्सनली एक्सपीरियंस कहि रहल छी। ई फिल्ममे हम जहन बचपनोमे देखै छलहुँ तऽ बहुत लोक देख नहि पाबै छलखिन अहाँके ओ सीन देख कऽ, बहुत एहन सीन देख कऽ, ओ दर्दनाक वाला सीन देख कऽ, ओ अभिनय कतेक मेहनत भेलै ओ एगो पर्दा पर उतारैमे अहाँके। हाँ, ई बात सही अहाँ कहलहुँ, कियाकि हम आइ तक हम सोचलो नहि छलहुँ हम एहन टाइपके हम कैरेक्टर हम करब। और ई कैरेक्टर हमर नजरसँ तऽ कहियो गुजरल तऽ छलै नहि, लेकिन ई हम सिर्फ हम दर्दके महसूस हम करलियै। हम जे दहेजसँ जे कोइ पीड़ित हेता, हुनकर फैमिलीमे एना एना करिके अगर हेतै कुछो दहेजवला बात, तऽ जस्ट हम अपन सूज जे छै, अपन पाँव हुनकर सूजमे रखलियै बस। मतलब हुनकर दर्दके एहसास करैके कोशिश हम करलहुँ हम। तऽ जब हम एहसास हम करलियै हम, तऽ हमरा लगलै जे जे एते दर्द भऽ सकै छै, तऽ ओ सिर्फ दर्दके एहसास करलियै हम। आ ओ एहसासके हम लऽ कऽ हम चाहलियै जे ओ केहन टाइपके जे छै, जेना हम तकिया लऽ कऽ हम मुँह पर रखलियै, हमरा तऽ बाजैयोमे बड़ा ही ओ सीनके हम जे याद करै छियै ने हम। तऽ हम बेसिकली हम बहुत ही भावुक इंसान छियै हम। सही बात। लेकिन हम थिएटरके आदमी छी। अच्छा अच्छा। आओर एहन टाइपके सीन सब करिए पड़ै छै, नेगेटिव हुए या पॉजिटिव, चाहे कोनो भी तरहके कॉमेडी हुए, तऽ ओ हमरा लए बहुत ही कठिन रहै ओ करनाइ, ओ सीन। लेकिन भाइ सीन छै तऽ सीन, कलाकार छियै तऽ भाइ करिए पड़ै छै आदमीके, तऽ ताहि दुआरे हम करलहुँ ओ सीनके। लेकिन हमरा लए ओ बड़ा ही दर्दनाक वाला बात रहै। हमर जे रियल कैरेक्टर छै तऽ ओ कैरेक्टर ई सीनके करियो नहि सकै छलै। लेकिन तखन तऽ जब आदमी एक्टमे आबै छै तखन भूलै छै हम सब चीजके। ओहि समय हम राजीव नहि होइ छियै हम, तऽ राजीवके भूलिके हम तखन सिर्फ गजराज और सिर्फ गजराज ही छलहुँ हम, बस। ई हम जरूर कहब जे राजीव भैयाके पर्दा परका जे अहाँ देखै छियनि और निजी जिंदगीमे, ई पर्सनल एक्सपीरियंस हमर यऽ जे हिनकर दिल एतेक नीक छनि, एतेक नीक छनि जे की कही, बहुत बढ़िआँ एगो व्यक्तित्व और ओतबे एक सरल स्वभाव। सस्ता जिंदगी महग सिन्दूर, मुरलीधर जी के निर्देशन, कलाकार के चयन केना भेलै? अहाँके गजराजवला जे रोल ऑफर कयल गेलै, केना ऑफर कयल गेलै एकरा की? हाँ, ई मुरली भैया जब हम मुम्बई आयल छलहुँ हम, तब हुनकासँ मुलाकात हमरा भेल छलै। ओ रहै छलथि ओहि समयमे दत्तात्रेय लॉज छै। अच्छा। ओतऽ, तऽ हुनकासँ हमरा मुलाकात भेल छल। ओहि समयमे हम म्यूजिकके और फिल्म सबमे भी, और हम जे समयमे जयनगरमे पढ़ै छलहुँ हम, ओहि समयमे हुनकर एकठो बिहारी बाबूके शूटिंग चलै छलै। अच्छा। तऽ ओ शूटिंगके दौरान जे छै शत्रुघ्न सिन्हा सेहो रहथि ओहिमे, मुरली भैया सेहो रहथि। तऽ हमरा देखले छलहुँ हुनका, तऽ पता चललै ओ मुम्बईमे छथिन, तऽ हम जाके हुनकासँ भेटलियै। हम जब हम मुम्बई अयलहुँ, तब मुम्बई अयलाके बाद तब कहलखिन राजीव, जहिया हम कोनो चीज हम करबै तऽ हम ओहि दिन हम जे छै हम अहाँके याद हम जरूर हम करब। तकर बाद फेरो हम एतऽ व्यस्त भऽ गेलहुँ, हमर सीरियल सब ओम नमः शिवाय सब सब ई सब सब चलनाइ सब शुरू भेलै। आ हम चलि गेलहुँ हम मद्रासमे चेन्नई, ओतऽ छै कोन पौंडीचेरी, पौंडीचेरीमे ऑरोविलो आश्रम छै, ओतऽ हम चलि गेल रहौँ सत्यवान सावित्रीके प्ले करै लए। ओहिमे हम सत्यवानके प्ले हम करि रहल छलहुँ, तऽ ओहिमे कैरेक्टर सत्यवानके। और इम्हर जे छै ई बातचीत भऽ रहल रहै जे सस्ता जिंदगीके, हमरा पतो नहि ई सब चीजके, और ओ सब चीज चलि रहल छलै। और सुरेश आनन्दके मुरली भैया, सुरेश आनन्द जी बड़ पैघ अभी सिंगर छथि, म्यूजिक डायरेक्टर छथि, हमर नीक दोस्त। हुनका हमर घर पर ओहि समय विले पार्लेमे रहै छलहुँ हम, आनन्द अपार्टमेंटमे। हुनकर घर पर हमर घर पर भेजैत जे राजीव कहाँ है, उसको ढूंढो, वो पता नहीं है। और ओतऽ हमर घरमे ताला लॉक, हम किनको नहीं बजेले छलहुँ। ओतऽसँ हम जे 4-5 दिनों के बाद हम जब अयलहुँ हम, तऽ हम अपन मोबाइल, और नया नया मोबाइल हम ओहि समयमे रहौं लेले, तब अब किनको नम्बर तम्बर सेहो नहि रहियै देले, बड कमे आदमीके, रेयर आदमीके रहियै नम्बर हम देले। ओहिमे मुरली भैयाके पास ओ नम्बर रहै। हम जेनाहिते हम चार्जिंगमे लगेलियै ओकरा, हम कुछ देरके बाद जे अपने आप जे छै घंटी बजलै। फेरो कहलकै कहाँ है तुम, तुमको ढूंढ में रहा हूँ, अभी का अभी तुम लॉस टावर में आओ, मलाड में। हम बोले भैया मैं बहुत थका हुआ हूँ, अभी तो बहुत ही मुश्किल है आना, बहुत थका हुआ हूँ। बोलते अभी का अभी तुम आओ, जो मैं बोल रहा हूँ वो अभी का अभी तुम आओ, बहुत बढ़िया है, कुछ बात समझा करो। तुरंत हम रिक्शा पकड़ लो, हम ओतऽसँ तकर हम अयलहुँ। हम ओतऽ अयलहुँ, बालकृष्ण झाजीसँ हमर मुलाकात भेल, ओतहिए साइनिंग अमाउंट भेल हमर। हमरा बारेमे की की बतेले रहथिन पता नहि भेलै। फेरो सरस्वती पूजाके बाद तुरंत यूनिट निकललै शूटिंगमे, और शूटिंग कम्प्लीट भऽ के चलि एलै। अच्छा, मतलब गजराज के रोल पहिल एहिमे ऑडिशन नहि भेलै, पहिले ही लिख देल गेलै। अच्छा अच्छा। कुछो नहि, हमरा पतो नहि अच्छा जे हम गजराज कऽ रहल छी। अच्छा अच्छा। हमरा कुछ पता नहि। अच्छा। तऽ हम चाहब जे ओ डायलॉग होइ, ओ सस्ता ओ सस्ता जिंदगी महग से ओ फिल्मके गजराजवला कोनो डायलॉग अगर कहिए तऽ। हाँ, तऽ ओ जे स्टेज पर जाइ छी, जतऽ जाइ छी, तऽ वएह डायलॉगके बड़ बढ़िआँ डायलॉग लिखले छथि। आ वएह वाला गजराजवला जे गजराजके दरिया दिली देख, आइ तोरा हम जीवन दान दऽ रहल छियौ रे। गजराजके मतलब बुझै छिही, हाथीके राजा, और आइके बाद जे हमर निजी जिंदगीमे अयला तऽ सूरसँ लपेटबौ, फेर घुमेबौ, पटकबौ और पैरसँ कुचलि देबौ। एहि अभिनयके बारेमे की कही, जतेक तारीफ करी ओतेक कम अछि। हर मैथिलके, हर मैथिलानीके पहिल पसन्द अगर कोनो खलनायक होइ छनि तऽ गजराज, मतलब राजीव भैया। एक्टिंगमे प्रवेश कोना भेलै, एक्टिंगसँ प्रेम कोना भेलै? ई सबसँ पैघ क्वेश्चन। देखियौ, हमर एक्टिंग तऽ खैर बचपन से ही हमरा एक्टिंगके प्रति रहै, लेकिन ई सोचले नहि छलियै कहियो सिनेमा ये सबके बारेमे कहियो नहि रहै दिमागमे। बचपनमे जब खजौलीमे दशहरामे ई सबमे जब होइ तऽ रिहर्सल देखै लए जइए हम, तऽ हमरा लोग रिहर्सल नहि दे देखै लेल, मतलब खिड़की के ले बंद। कते बेर तऽ देखैके कोशिश करलियै तऽ उम्हरसँ जे छै पेंसिल लऽ के भी एना करिके तऽ बचि गेल हमर आँखि अथी होइत। तऽ बड़ा बुरा लगे जे भाई कम से कम रिहर्सल तो देखने दो भाई, तऽ ओहो बड़ा ही मुश्किल भऽ गेल रहै हमरा। लेकिन हम जब दिल्ली अयलहुँ, हम दिल्ली यूनिवर्सिटीमे हम ग्रेजुएशन ओतहिसँ से कर लै छी हम। तऽ ओतऽ आनन्द मिश्रा जी, जगन्नाथ मिश्रा जीके भतीजा मृत्युंजय बाबूजी जे छथिन, हुनकर लड़का जे छथिन, हुनकासँ हमरा मुलाकात भेल। और वैसे में वो बना रहल रहथि स्मैक के ऊपर, मतलब ड्रग के ऊपर कुछो, तऽ ओहिमे हमरा साथ हुनकर अपनापन, ओहिमे हमहूँ काज करि रहल रही। फेरो बादमे जे छै हुनकर एक जगह रिहर्सल करै लए रहथिन जाइत ओ, तऽ साथमे हमहूँ गेलियै 2-4 दिन। ओतहिए एक डायरेक्टर आर के पवार, हमरा याद छै, ओ हमरा भेंट भेल। कहलकै हम लोग एक जो YWRF संस्था के नाम छै, जे हमर पहला, कहलकै एक प्ले हम लोग करने जा रहे हैं, तो करोगे क्या? हम ले जरूर करूँगा, अच्छा लग रहा है यहाँ पर रिहर्सल देखते हुए, क्योंकि रिहर्सल हमको जहाँ पे देखने का मौका नहीं मिला था, आज यहाँ पे बैठ के मैं रिहर्सल में देख रहा हूँ। और संजोग से आनंद जी का रिहर्सल सब तो चल रहा छलै बहुत बढ़िया से, क्या उनका डायरेक्टर बहुत ही एक एक चीज़ पर ध्यान देत। और हमर श्रीराम सेंटर में पहले भऽ गेल, हमर मंचन भऽ गेल, 1 महीना के रिहर्सल भेलै और मंचन भऽ गेल, सौभाग्य हमर रहे। तकर बाद फेरो हम रंजीत कपूर जी के ग्रुप से जुड़लहुँ, गुरसा कपूर के फादर, हाँ। अन्नू कपूर के बड़का भाई, हुनका साथ हम जुड़लहुँ, काफ़ी प्ले हुनका साथ हम करलहुँ श्री राम सेंटर सब में। और एक घोड़ा 6 सवार हमारे बहुत ही पॉपुलर प्ले रहे, जेकर हम कम से कम 150 शो हम कर ले हेबै। बहुत ही बेगम का तकिया, विधानसभा में उठक बैठक, बहुत सारा प्ले हम उनका साथ। फिर वो शैलेंद्र गोयल शैली के साथ भी हम काफ़ी हम प्ले हम करलहुँ। तो दिल्ली में ही वह से ये प्ले के ही हमर सब साथी सब इनकम टैक्स में अभियो छथि, कमिश्नर लेवल में छथि, कियाकि और हम इनकम टैक्स में सब एतऽ बम्बई में भी पोस्टेड छथि, कतहु पोस्टेड छथि। और हम फेल्योर भेलहुँ हम UPSC में, हम अच्छा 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 इएह लऽ कऽ हम भेलहुँ। अच्छा अच्छा अच्छा, एक्टिंग द्वारे? हाँ, एक्टिंग द्वारे। लेकिन अभियो हमर बहुत रास फ्रेंड सब छथि एतऽ, कहै छथिन जे कोनो बात नहीं छै राजीव, जो ज़रूरी नहीं है, हम लोग ने यूपीएससी हमने कम्पीट किया, हम यहाँ पे हो गए वो, लेकिन आज मिथिला समाज जो है जरूर, जरूर, मुझे जरूर, जान नहीं रहा है जरूर, जरूर, तुमको जरूर। तो हम बोले ठीक है, सब अपने अपने जगह है, जो किस्मत में है। एक हम हमेशा एक किनकर लिखल छे हमरा पता नहीं, लेकिन हम हमेशा हम बाजब। हाँ। और हमरा नाम नहीं पता, ये हमर अपन नहीं छे लिखल, लेकिन हम जे स्टेज पर गेलहुँ तो हिनका बारे में हम जरूर हम बोललहुँ जे जिंदगी क्या है अर्ज है, चुकाते रहिए किसी का कर्ज है, जो थक जाते हैं निराश होकर, जिंदगी उसके लिए एक मर्ज है, जिंदगी नाम है अनुभवों का, आजमा कर देखिए क्या हर्ज है। तो बस अनुभव छे। राजीव भैया का बहुत सारा हिंदी शॉर्ट फिल्म छनि, फिल्म छनि, मैथिली में तो छनि। बता दी जे मैथिली फिल्म सस्ता जिंदगी महग सिंदूर के बाद सिनुरक लाज एलै, जे बहुत बढ़िया फिल्म रहलै, जाहिमे बड़का भाईके रोल भेटलनि हिनका। फेर फिल्म एलै हालहिमे किछु दिन पहिले 2013 या 14 में सजना के अंगना में 16 सिंगार, ई फिल्म बहुत बढ़िया रहलै, एकदम वएह गजराजवला अंदाज, और फिल्म बहुत सुपरहिट रहलै, कियाकि तो फिल्म हम क्रेज डॉल्बीमे देखने रही। और एहि फिल्मके एगो खासियत बात ई छलै जे क्रेज डॉल्बीके पूरा आमक पल्लवसँ सजायल गेल छलै, आ केराके गाछ, डोली कहार, पूरा मैथिली कल्चर समृद्ध छै, पूरा देखेने रहै पूरा एकदम। हम 2 बेर फिल्म देखलहुँ 2013 या 14 में। तऽ ओ फिल्ममे मुखिया जीके रोल, हाँ मुखिया जी, तो ओ फिल्म के बारेमे कहियौ जे ओ फिल्म केहन रहलै अहाँके फिल्म? हमर अनुभव तऽ बहुत बढ़िआँ रहलै। संदीप जी प्रोड्यूसर रहथिन, बड बढ़िआँ प्रोड्यूसर, कोनो चीजके कमी नहि। जी जी। नहि पैसासँ लऽ के कोनो चीजके कमी नहि, एते बढ़िआँ मैनेजमेंट, सब चीज बढ़िआँ। लेकिन ओतऽ ई फिल्म भऽ गेलै कनिटा पॉलिटिक्सके शिकार, हमरा ख्याल है, कियाकि ई भोजपुरीके जे छै एते वर्चस्व भऽ गेल छै अपन मिथिलामे। बुझि गेलै जे ई भाई नई पिक्चर आ रही है, जो वही सस्ता जिंदगी का टीम है, इसमें ये पिक्चर फिर से चिपकने वाला है और चिपकेगा तो फिर से उतरने वाला नहीं है। सही बात। मुखिया, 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 औकात के बात नहीं कर, नहीं तो छाउर लगा कर जीभ खींच लेबौ। हमरा दुआरि पर तू ठार छै तेने किछ कहि रहल छौ। चल चल हट निकाल। तो वही में की हेतै जे जते भोजपुरी वाला के जे छै उ मार्केट खराब भऽ जेतै। वही लऽ के बार बार का फोन एनाइ भऽ गेलै शुरू, जो इस पिक्चर को उतारो। और ई पिक्चर दरभंगा में 1.5 हफ्ता चलला के बाद ओकरा उतारि देल गेलै। राजनगर में चललै, ओतबो एलै फोन, 1 महीना चललै मधुबनी में, फेरो उतारल गेलै। तऽ ई चीज एक पॉलिटिक्स के शिकार छै, जबकि making superb, acting superb, music superb, हमरा तरफ से सब चीज बड़ा ही बढ़िया लगलै। लेकिन दुर्भाग्य छै, और हमरा दुर्भाग्य इहो हम कहब जे अपन मैथिलीवासी, हमर जे मैथिली व्यूअर दर्शक एहिपर एक शब्द नहि बजलै। ई चीज लए कनिटा हमरा खेद छै, हमरा दुख छै। और ओहिमे कमसँ कम प्रोड्यूसरके भी स्टैंड लेबाक चाही, डायरेक्टरके भी स्टैंड लेबाक चाही, सबके, ओहिसँ ज्यादा हमर दर्शकके स्टैंड लेबाक चाही अपन फिल्मके लऽ के। से स्टैंड लेलकै नहि, तऽ फेरो ओहन टाइपके पिक्चर बननाइ मुश्किल भऽ गेल। तब फेरो अहाँ सब देखू ओहन ओहन पिक्चर जे सब पिक्चर सब बनि रहल छै। लेकिन अभियो बहुत छै नीक नीक पिक्चर सब आबि रहल छै। क्रेज क्रेज सही कहलथि भैया जे क्रेज डॉल्बी या पूनम या जे सबटा ओतऽ भोजपुरी के अड्डा भऽ गेल रहै। हमरा याद यऽ ओ फिल्मके पोस्टर लगलै, बढ़िआँ रिस्पॉन्स एलै, कियाकि हम खुद देखनिहार छलहुँ, पूरा हाउसफुल छलै। ओ 12 दिन 15 दिन चललै ओ फिल्म। तऽ जखन ऑडियंस नहि देखतै तऽ फिल्म मेकर की करतै? एते शिद्दतसँ फिल्म बनै छै। खैर ई जरूर अपील करब जे अपन फिल्म देखू, मैथिलीके बढ़ाओ, मैथिली फिल्म देखियौ, सब किछु हेबे करतै, समारोह हेतै, गीतनाद हेतै, सब किछु हेतै, लेकिन फिल्म पर कनि जरूर अपन फिल्म छै। नेक्स्ट की छै अभिनयके क्षेत्रमे? हिंदी फिल्म हो चाहे मैथिली फिल्म हो, की केना आब छै? नेक्स्ट जे छै ने, अहाँ सबके बहुत जल्दी धमाका भेटैवला छल, लेकिन ई कोरोना कालमे कनिटा सब चीज भऽ गेलै, कनिटा हाँ रुकि गेलै। और फिल्म एक एहन छै माध्यम जे बाजैके नहीं चाहिए आदमीके। कते लोकके देखलहुँ इंटरव्यूमे, चाहे कुछो जो बस भाई मेरी वो आ रही है वो आ रही है, नहीं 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 नहीं, हमारी अभी जो जब आएगी तो आप लोग को दिखेगी। ये माध्यम ऐसा है जे अहाँ सबके भाई दिखत। बस यह हम लागल छी, नीक जे आयत से नीक आयत, और नीक चीजके देखै लए अहाँ सब इंतजार करू। और बहुत बढ़िआँ आबि रहल छै अहाँ सबके सामनामे, मैथिलियोमे नीक आयत। एक ठो तऽ हम करलहुँ गेस्ट अपेयरेंस वाला ही करलहुँ एक ठोमे अभी, तऽ ओहो करलहुँ, नीक ओहो बनि रहल छै। तऽ जे आयत से नीक आयत, जाहिमे हम काज हम करब, ई श्योर छै जे ओ नीक हैत जरूर, चाहे ओ शॉर्ट फिल्मे क्या नहि हुए, ओ नीक हैत, कियाकि हम ओ स्क्रिप्ट देखै छियै। हाँ, कोनो कोनो चीजमे छै जेना कोइ रिलेशन छै, चाहे कुछो बना रहल छै, कुछो छै, गेस्ट अपेयरेंस छै, लेकिन हम ओहिमे छी तऽ हम अपन कैरेक्टर हमरा भला ही हम गेस्टे छी हम, लेकिन जे हमरा लऽ के करत तऽ ओ तऽ नीके करता, आ नहि अगर भाय करता तऽ हुनकर छै। सही बात, सही बात। अगर वेस्ट करैके छै हमरा तऽ करू, तऽ ओहिमे गजराज और राजीव सिंह वेस्ट नहि हेतै, अहाँके प्रोडक्ट वेस्ट हैत अहाँके, जे हमरा हम तऽ वेस्ट नहि हैब, ई 100% कियाकि हमरा देखबाक अभी मौका नहि छै जे हम अहाँके देखेबाक मौका छै जे अहाँ केना हमरा यूज अहाँ करै छी। मिसयूज करब अहाँके प्रोडक्ट अहाँके हैत वएह खराब खराब हैत। सही बात। प्रोडक्ट अहाँके पास छै, अहाँ केना यूज करबाक छै अहाँ जानू, नहि करब तऽ अहाँके प्रोडक्ट खराब खराब हैत, छै कि नहि? दालि चावल सब रहै छै ने, खिचड़ी केहन बनायल जाय सही बात, सही बात, से सही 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 बात। खाना बनबै वाला खाना वाला पर डिपेंड करै छै। डिपेंड छै। सही बात, सही बात। जाइत जाइत हम सब अंतमे आबि गेल छी आब, तऽ हम भैयासँ चाहबनि जे अपन फैंसके लेल, अपन समस्त मैथिल दर्शकके लेल की संदेश देबै चाहब? बस हम संदेश तऽ हम वएह हम देब जे हम जते मैथिल छी हम सब एक DNA छी, ई मान के चलू, बस एक DNA, एक मैथिल और एक DNA। हम सब कोनो चीजके नहीं मानू, सिर्फ अगर मैथिल छी कहै छियै ने अपना सब हम मैथिल छी, तऽ मैथिलमे कुछो नहि, सिर्फ हम मैथिल छी। कोइ कहै छै जे हम ई छी, हम ऊ छी, ऊ छी, नहि, अब ऊ सब चीजके मिटा दियौ, बड्ड भऽ गेलै, बहुत भऽ गेलै, सही बात, बहुत भऽ गेलै। हमर इशारा समझि सकै छी। ई सबके सिर्फ बजियौ हम मैथिल छी, मैथिल। और जाहि दिन ई फीलिंग भऽ जायत हम मैथिल छी, तऽ नहि ओहिमे कोनो जाति आयत, नहि कोनो धर्म आयत, नहि कुछो आयत। और ओहि समयमे और जखन ई चीज चलि आयत हम मैथिल छी, तऽ ओ मिथिलाके परचम सब जगह लहरेतै, चाहे वो कोनो भी जगह हुआ लहरेतै जरूर। और हम दर्शकके हम कहब जे अहाँ सब इंतजार करू, नीक नीक चीज सब आयत और बढ़िआँ। हम तऽ आशान्वित छी, हम अभियो हम छी, एते साल भऽ गेल, नीक चीज देखबाक अभियो मन होइ छै जे हम नीक सिनेमा देखी, अपन मिथिलाके नीक सिनेमा देखी, नीक सिनेमा करी ओ सब। लेकिन एते वक्त बदलि रहल छै, नया जेनरेशनमे तऽ औरो सब छै ने, तेवर छै, हर चीज छै, बड़ छै, बुद्धि ज्ञान सब चीजसँ भरल छै, पाइयो छै, लेकिन केना करबाक चाही ओ चीजके कनिटा आइडियाके कमी छै। तऽ आइडिया बड़ बुजुर्गसँ कनिटा लिअ, कनिटा आइडिया सब भेटै छै, छै कि नहि? तऽ बहुत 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 धन्यवाद अहाँके। Thank you, एक समय दिलिए एतेक सो मच। और हम तऽ चाहब अहाँके तिलकोर ई जे चैनल छै ओकरा खूब लोग देखऽ, खूब सब्सक्राइब करऽ, खूब शेयर आदमी करऽ, कियाकि अहाँके तिलकोर चैनल बहुत बढ़िआँ चैनल छै, मिथिलाके बहुत सशक्त चैनल। और इहो चैनलके हम कहै छी ई चैनल खूब आगू बढ़ै ई चैनल। और ई चैनल जे छै ई अभी ई लेवलमे छै, इहो चैनलके हम बहुत पैघ लेवलमे देखा चाहे हम छी। बहुत बहुत धन्यवाद, thank you. हम मैथिल एक हो यहाँ संदेश देलखिन राजीव भैया, और एहि कार्यक्रममे एतबे मिलै छी फेर दोसर वीडियोमे, ता धरि तिलकोरक संग बनल रहू। धन्यवाद, जय मिथिला।